बाजारमे कहै छै टीचरे सब नहि पढ़बै छै। नहि, ई टीचरके अहाँ एक दिन टीचर भागि सकै छियै। अच्छा। अहाँ जे जेबै क्लास करे जेबै तऽ एक दिन भागि सकै छै टीचर, दोसर दिन तऽ लेबऽ पड़तै, किया तऽ विद्यार्थी यूनियनो छै, प्रशासन छै आ विभागीय छै, ओ तऽ उत्तरदायित्व निर्वाह हेबे करतै। मने टीचर के दोष दऽ कऽ अहाँ चाहबै जे हम निकलि जाइ से नहि भऽ सकै छै। अहाँ दैनिक एबै तऽ एक दिन दू दिन टीचर अहाँके कऽ सकै, लेकिन अहाँके सब दिन नहि कऽ सकै। ताहि दुआरे अहाँ पढ़ऽ चाहै छी तऽ नियमित आउ, नियमित आउ, नियमित क्लास करू आ अहाँके निश्चित रूपमे क्लास हेतै। अच्छा, ई कैंपस प्रशासन सब, चूँकि अपने चूँकि प्रशासनिक रूपसँ सेहो विभागीय प्रमुख रहि चुकल छियै, ओ सब दबाव नहि बनबै छै? जेना इसकुल सबमे रहै छै 180 दिन पढ़े पड़तै, फल्लाँ क्लास लेबहे पड़तै, हाजिरी करहे पड़तै, ओहि सब पर नहि अथी? ई सब औपचारिकता मात्रे बात रहै छै। अच्छा, प्रशासन तरफसँ अहाँ सब चलबे चला दियौ, कोनो प्रकार से कऽ दियौ, समस्या नहि हो, भऽ गेलै, समस्या नहि हो, से विद्यार्थी अबै तकर पढ़ा दियौ, पढ़ा दियौ। लेकिन हमरा सबके नेपाली अपन विभागमे हम कहब से हम कहै विद्यार्थीके लगभग नहि तऽ हमसब कहिले होइन टेलिफोन गरौँ, विद्यार्थीलाई टेलिफोन गरेर भए पनि तपाईँ क्लास लिनै पर्छ, अन्यथा आन्तरिक मूल्याङ्कन हामी गर्दैनौँ। जी। र किछु विद्यार्थी रिस्पोन्स करै छलै। आब